दीदी छै गे दीदी। आगे तू कतऽ चलि गेल छली घर में ताला मारि कऽ? गए हम कनी टोला देखन गेल छलियै ग। तो तऽ घूमते रह, हमरा तऽ भूख से परान जाय हवा। कोन काम से गेल छलही? बिजली के घर में आगि लगबे लगायल छलियै। आ गे तू ओकरा से मिलान छी रखने, अपना सब जोरे ओकरा झगड़ा भेलै तऽ तोरा मालूम नहीं हाउ? गे हम ओहि शौतीन से मिलान राखू तकरा से हमरा जन्म जन्म के दुश्मनी है। हम ओकरा घर एहि लागी गेल छलियै कि ओकरा दियादनी के सिखबे पढ़बे के लागी। तऽ केना काम बनलौ? गए काम तऽ बनले बनले है, महज हमहूँ दिन बिसरा जेबै। अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ यौ लड़का के चाचा, अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ यौ लड़का के चाचा, लड़की छै कॉलेजिया यौ लड़का के चाचा, अच्छा अच्छा गहना चढ़बियौ यौ लड़का के पापा, अच्छा अच्छा गहना चढ़बियौ यौ लड़का के पापा, लड़की छै कॉलेजिया यौ लड़का के पापा, आईफोन मोबाइल चढ़बियौ यौ लड़का के पापा, आईफोन मोबाइल चढ़बियौ यौ लड़का के पापा, लड़की छै टिकटकिया यौ लड़का के पापा, लड़की छै टिकटकिया यौ लड़का के पापा। कते अहाँ गीत गबैले छी, हमरा सुनैत सुनैत तऽ बर्दाश्त से फाजिल हो गेला। यो कथी लाते पिता गेलियै हा? गीत नाद जे नहीं गेते फेर शोभा केना देते? से बात तऽ हम बुझै छियै, कखनी से ई सब गीत गाबै है, कतेक टाइम भेलै, 2 घंटा से बैठल छी, आब एतै पंडीजी तब एतै पंडीजी, कोनो चीज के टाइम है कि की, जखनी मन तखनी छेका पड़तै। देखै हमर भतीजा के मुँह। यो कुटुम आबिते होते पंडीजी पूजा करबा गेल छलै ग, 5 मिनट में पुरि जेतै। 5 मिनट 5 मिनट कहने है, 2 घंटा से बैठल छी। कते बुढ़वा तभी से धरफड़ाय है, मुँह में मुँह नोचि लेती। से आबे तिलक ए, बैठ गेला। हरू तिलक ले खाली ले गीते गबे। बैठल। गावत रह तू सब भरि दिन गीत। ओ काका कतऽ जाइ छा? कतऽ जाइ छी? लघु शंका के कहबै छी, कतऽ जाइ छी? हो बैठा न, अकेले हम केना बैठिए? बैठा छी से आबै छी हम बाहर भीतर से। जल्दी अइहा। कहाँ से आबे तिलक हरू तिलक। जल्दी जल्दी पंडीजी के मंगैते से नहीं, खाली गीते गावे है, खाली गीते गावे है। डोरी भला के। ए हट न बउआ, बाद में तू पानी भरी, हट न। आय हो तू बड़ धरफड़ाल छो आ मुँह कान देख के बुझाइ छौ तू ओहि गाम के नहीं छो, कतौ आन गाम से आयल छो, मेजबानी आयल छो? हाँ हम आन गाम से आयल छी, एहि गाम में छेका दिए ला आयल छी। छेका दिया केकरा एठान काका? जे इनरजीत नहीं इनरजीत ओकरे एठिन आयल छियै। इनरजीत के बहिन से? आय हो बुढ़वा बेटा बलाई भ गेल छ, बोझ भ गेल छ, जे ओकर जीवन बर्बाद करे पे उतरि गेल छो। जीवन बर्बाद? हम ई बात तऽ नहीं बुझलियै बउआ, कनी खोलि के बता न, लड़की में कोनो खोट है? खोटे नहीं हो बुढ़वा, पूरा खोट है। लड़की तो 1 नंबर का खराब है। एगो छौड़ा से प्यार करे छले, ओहि छौड़ा के लऽ के 1 महीना भागि गेल छले आ 1 महीना के बाद घर एलै। ओ ई बात छै? हाँ। तब हम सोचै छियै कि लड़की के भैया अते कैला धरफड़ धरफड़ करै छै विवाह करे के लागी। बउआ तोरा बहुते बहुते धन्यवाद दै छियौ, जाय हमर भतीजा के जिंदगी बर्बाद होइ से बचा लेली तू। होते काका, वह लड़की से नहीं करिए तू अपना भतीजा का बियाह। ले ले आप गोरो हाथ नहीं धोबे, हम टेंशन भ गेल हमरा। होते केहन आदमी सब है जे सच्चाई बात है तो कह दिए के चाही ना, एना में तो लड़का लड़की के दोनों के जीवन बर्बाद भ जैतै। देखी तो भैया सबके त देखै छी तेल चाटा कत गेल, या हो भैया सबके त देखै छी तेल चाटा कत गेल, उ त तिलके के बेरिया में झाड़ा फिरे गेल, उ भूत तिलके के बेरिया में झाड़ा फिर गेल। उठ भाग जा गीत ना। कथी भेलो काका? तू पूछे छे कथी भेलै? ई प्रश्न के ओकरा पूछे कथी भेलै छे? यो कुटुम कथी भेलै ना आवेश में अहाँ सब चलि एली? ई लड़की एक महीना से दोसर छड़ा मटरा जरे भागल छलै आ तेकरा विवाह के रहा भतीजा जरे कह तो एकर जिंदगी बर्बाद करे में कतेक बड़का एकर हाथ है। चुपचाप बियाह करा रहल छै। यो के कहलो एहन झूठ फूस बात? एहन कोनो बात न है। के कहलक? बड़ी मुंह सफा करके बोलैया। नहीं, के कहलो का नाम तो पहिने अहाँ हमरा कहू। के कहलकै या? कोई कहलकै ऐसा कोन मतलब? हमरा नहीं आब तिलक चढ़बे के नहीं हम विवाह करबे आब। तो मेहमान हमरा अहाँ से गप करऽ के है। अहाँ कहू की करबै, बियाह करबै कि नहीं करबै? अहाँ के टोल पड़ोस के काका के बात हमरा सुनऽ के नहीं है, अहाँ हमरा डिसीजन दिअ। देखियो भाईजी, अहाँ हमरा सच्चाई बात नहीं कहै छली, अहाँ ने हमरा धोखा दै छली। हम कहै छी कि आब अहाँ के बहन से हम शादी नहीं करब। चल बुआ चल, ई सब सामान एकरा छोड़ देली, एकरा भिखारी समझ के दान कर देली। चल केहन घटिया आदमी है। जा ए बौआ सुन न, ओहो छौड़ी काना लगले। की करू हम, बार बार एकर रिश्ता टूटि जाइ है, कथी करू हमरा कुछ नहीं समझ में आवे। चला बौआ। हाँ काका जाइ छो? हाँ जाओ नहीं से कथी करू, एही बेस्ता घर में हम कुटमैती करू? तू तो बौआ हमरा आँख खोलि देले। आँखि कथी खोलि देबऽ काका, हम ओहन आदमी नहीं छियै, जे सत्य बात है ओ हम कहबे करबै। कते स्वभाव के लड़की है, एकरा से जे हमर बियाह भ जीते तो हमर नसीबे तेर जीते। या छै बौआ लड़का, एकरे गेल छल छेका देबऽ के लेल। ए ये हवा की करबह काका, बियाहो शादी नहीं नसीब कपार से होइ छै, जतऽ होय के रहे ओतऽ होय है आ जतऽ टूटक रहे टूटे जाइ है। बौआ तोहर विचार स्वभाव बड़ा नीक छौ, एकटा मन में लागल बात है, कहियौ? हाँ कहो ना। कहलियै ग तोहर नाम कथी छौ? हमर नाम बिजली कुमारी। कहलियै ग बौआ तोरा पसंद छौ ई? की सोचै छै बौआ, पसंद छौ? लड़का तो देखा सुना में सुंदर है, बढ़िया है, लेकिन एहि के मामला में नहीं हमरा घर के आदमी से बात करऽ पड़तै, फैमिली से। ठीक छै बौआ, शुभ काम में देरी कथी के, चल ना अखन तऽ तोरा गार्जियन से हम बतियाइ छी। ठीक है काका। चल बौआ। ओकरे कारण से हम ओहि दिना फुट फुट के रुअल छियै, ताले हम ओकरा से बदला नहीं लेबै ताले हमर दिल के सुकून नहीं मिले वाला है। ओकरे कारण से अपन भैया के भर टोला में बेइज्जती भेल है। जे बेइज्जती भैया के करके उ सब तो करबे करके, मज हमर घर उजाड़ के अपन घर बसलकै, ओकरा लगे है कि हम ओकर घर बसऽ देबै, हमहूँ ओहने उजाड़ देबै। से है दीदी, ई बात हमेशा याद रखी है। हाँ चल, चल तोरा भूख लगल ना? हाँ चल। मुस्कान में अहाँ का जादू कोनो छुपल, दिल भ गेलै दीवाना। भाभी, भाभी कहाँ बजै छै? भाभी आय। कथी भेल, कैला एते हल्ला करै छियै? कहली य भाभी कतऽ हा? खाना खैलक भाभी? भाभी दिया तऽ बड़ चिंता होइया कि खाना खैलकै या कि नहि खैलकै, लेकिन घर बारी लागी तऽ चिंता नहि होइया। एको बेर हमरा पूछै छी कि अहाँ खाना खैलियै कि नहि खैलियै? ए अहाँ घरे में रहै छी, अहाँ तऽ खैनही होबै, लेकिन भाभी तऽ बाध बोन खटे है ने, ताहि दुआरे पुछलियै भाभी खैलकै कि नहि खैलकै। अच्छा नहि कोनो बात, चलू। चलू कतऽ? अहाँके कुछो था पता नहीं हब, जहिया से हम बियाह कऽ के एलियै तहिया से हम नैहरा नहीं छियै गेल, हमरा नहीं नैहरा जायके मन, जाले हम अहाँके नहीं कहब ताले तऽ अपना मन से नहीं लऽ के जेबै, तैला कहलियै चलू। भैया हमरा एको बेर कहबे नहीं केलकै ससुरारि जाय लागी, अहाँ घरे से कहने रहिते, बिदागरी मंगने रहिते भैया से, तब न हमरा कहिते। आब तऽ कहली नहीं तऽ चलू न लऽ के, हमरा हमरा टेंशन से हमर माय ओतऽ बीमार पड़ल है, हमरा लऽ के चलू। अच्छा ठीक छै, भाभी के आबऽ दियौ, आ ओकरासँ पूछै छियै, कहतै लऽ जायब तऽ लऽ जायब, आ नहि कहतै तऽ गार्जियन तऽ ओ है ने, ओकरा हिसाबसँ चलऽ पड़तै ने। सब काम तऽ यहाँ भैये भाभी के पूछि कऽ करै छियै, अपना दिमागसँ कोन काम करै छियै? हमरा लऽ के अजय से चलू, नहि तऽ हम घिना देब। हे भगवान, की भऽ गेल अहाँके? आइ दिमाग खराब करै छी। ई राखू, कोनो बात नहि। तैयार हो अहाँ, हम अहाँके लऽ कऽ चलै छी, लेकिन हँ, आइए लैयो के आयब। एके दिनमे चलि अबी हम, कथी ला जबी ओहन काम कर? आइयो अहाँ मूर्ख छी जे अहाँके समझाबऽ पड़तै? आइ जे हम नहि एबै घुमि कऽ तऽ काल्हिसँ हमर ड्यूटी छै, ड्यूटी छुटि जेतै ने। अच्छा ठीक है, पहिले चलू। कहिया एबै या नहि एबै से हम ओतऽ जाके सोचबै। अच्छा ठीक छै, तैयार हो, तैयार हो, लेकिन हल्ला नहि करू। अरे तोरी में ककरा लागि गेलै ठोकर? हम चिन्हबो नहि केलियै ग। भागऽ दे, नहि तऽ अपन नाम फंसा देत। अभी ओ चिन्हबो नहि करतै बेहोशमे। नहि ठोकर मारि के भागि गेलै। जा के हबा, बिजली भौजी है, बिजली भौजी, ये बिजली भौजी, ई तऽ हमरा बुते सब मरबो न करते। जाय पड़ते एकरा घर बोलबे ला ककरो। तोरी के, लेडीज सबके इहे बात भऽ जाइ है। कते टाइम लगे तैयार होइमे? यौ, नहि भेल यै? कते टाइम भऽ गेलै? बाप रे, केना हड़बड़ायल रहै छी, कपड़ो नहि पहिरऽ देबै, एहने चलि जाउ। अहिए जे लेट करै छियै, फेर हमरा घुमो के आबऽ के है ने या। अहाँके चक्करमे नहि हम बढ़िआँ से मेकअपो नहि कैली। कहलियै कपड़ा सब लऽ लू, साड़ी सब ट्रंकमे धैली से। हे भगवान, ओतेक सामान लऽ कऽ अहाँ कथी करबै? जैबै आ अयबै थोड़ी, एक महीना के लेल जाइ छी अहाँ। चलू। चलू। चलू चलू। हो भैया, हो भैया, हम जुलूम भऽ गेल हो। कथी भेल? हम बिजली भौजी के ठोकर लग गेल हो। मैं भाभी के ठोकर लागि गेलै? चलो ना जल्दी। हाँ, वही रहो। ये तेनाही तेनाही छोड़ू, अहाँ घर में रहू, हम अबै छी। अब चलो ना जल्दी। गे माय, गे माय, तब कहै छलैए हमर ऊपर ओसिया। हम अभी नैहरा जाय ला तैयार भेल छी आ ई घरसँ निकालि कऽ छोड़ि देलक हँ देहारि पा। भौजी लग भागल ग, भौजीके कहाने ठोकर लागि गेलै। एक रत्ती खरोच लागल नहि होतै आ भौजीके लागि कते बेहाल भेली के जान प्राण बुझाइ तियागि देती। केहन भऽ गेलैए? कथी करू, हमरा तऽ कुछो समझमे नहि अबैए। कते बुआ के? अब बोले चलो ना वही ला। तो क्या है? भौजी, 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 भौजी! कौन भैया? कर दे बुआ के। कतऽ चोट लागल? कपार से पर फूटल कि ना? भाभी, बोलू ना, कतऽ चोट लागल? भैया, ला चलो ना एकरा। चल। बुआ के मुझे हाथ में एकरा चोट लागल छै, ई हाथ नहीं पकड़। चल तो भाभी, चल तो। केहन मर्दाबा है के कसाइ, केना हमरा तैयारी करवा कऽ छोड़ि कऽ भागल ग भौजाइ लए। हमर माय कते आशा लगेने होतै कि हमर बेटिया आयत, आ से हम ओतऽ बैठल छी टेंशनमे। एकरा से बियाह कऽ के तऽ हमर नसीबे फूटि गेल बुझाइ, केहन किस्मतमे लिखा गेल। हमरा बुझाइया कि कोई नहीं है घर में, अभी ते सही मौका है। जा कनिया, अइले छौ बैसल से धरि के, कथी भेला? कथी होतै दीदी, आइ हम नैहरा जाइ छलियै, तैयारी करवा देलक। जब घरसँ बाहर गेलियै गेट पर तऽ ओकरा भौजाइके कहने ठोकर लागि गेलैए। तऽ तऽ हमरा छोड़ि छाड़ि कऽ भागि गेल भौजाइ लग। ई बात निमन है? एगो बात कहिया कनिया, कोनो ठोकर ओकर नहीं लागल छ तोरा दियादनी के, बुझलका कि तोरा जाय के बेर छ, ओहि दुआरे नाटक कैने छ। हाँ ये दीदी, अहाँ ठीके बात कहै छलियै। आब हमरा अहाँके बात पर विश्वास होइए। विश्वास भऽ गेल? हम अभी तो कहै छियै कि ताले तू अपन घरवाला के अपना हाथ मुट्ठी में नहीं करबह ताले तोरा गुजारा नहीं होता, अग्रिम दिन तला तो मारता। दीदी अहाँ सही बात कहै छियै। तब एकरा देखै छियै खाली भौजाइए के बड़ाई करैत रहै है। नैहरो जाय ला कहलियै यऽ तऽ कहै हम अपना भौजाइए से पूछि कऽ जायब, भौजी कहती तऽ जेबै आ नहि कहती तऽ नहि जेबै। पता नहि भौजाइ जोरे एकरा कोइ चक्कर उक्कर चलै है कि केना। तोरा घरवाला के बिजली अपना पेट में रखने है, कमा के आबी तो सब पैसा तो ओकरे दै अपन भौजाइ के। आ तोरा मालूम नहीं छा कि बिजली बझिनिया है के गा, ओकरा मन में दया धर्म कतऽ से रहतै? अहाँ सहिए बात कहै छी दीदी, ओ आब हमरा चित्त मन से उतरि गेल। आब अहाँ देखियौ घरमे आब हम एकरा नाटक लगा के धऽ दै छी, नतीजा लगा के धऽ देबै, देखैत रहियौ ने। ठीक है तऽ कनिया हम जाइ छी, फेरो चलि आयब तऽ होतै। होतै दीदी होतै, जाउ जाउ अहाँ जाउ। ई तऽ शुरू दिना हमरा कहलकै तऽ हम एकरा बात पर विश्वासे नहि करै छलियै, लेकिन आब हमरा यकीन भऽ गेलै कि ई हमरा साथे एना करतै। दोसर दिन से आइ बड़ी हमरा नीक कमाइ भेल। आइ जिका कमाइ कहियो भेले नहि छलै, बड़ी नीक। जाइ छी आब घर। रे पटिया। हाँ काका। रे सुन कथी कहै छियौ। कह ना। आदमी छै कि मनुष्य देवा, हरदम कमाइ कमाइ में रहै छै। ओ भेलो कथी कैला एते पिताइ लगला तू? खाली ढौए के पीछे रे, ढौए के पीछे। आज जे तोहर परिवार जान से चलि जेतौ तऽ 7 ढौआ लऽ कऽ ओकर जान बचा लेबही? काका तू केहन बात बजै छा? हो हमर परिवार के कथी होते हो? आय तू एहन बात नहीं बाजा। हम ही उनटे बात बजै छी। घरे से फोन तर आयल छलै कि नहि? नहीं आयल छलै हो काका। भेलै कथी कह न। भेलै कथी? आज तऽ कनिया के ठोकर मारि देलकै, एगो गंज पिया छलै के गोटी खेलै छलै छड़ा, ठोकर मारि के गाड़िए लऽ कऽ। ठोकर मारि देलकै? हो काका, हो केना है बिजली कह न। केना है से पूछै छै? बचि गेलौ, हाथ मात्रे टूटलै यऽ। पाइ पाइ नहि कर, पाइ लऽ कऽ ताजमहल बनेबै, परिवार एहन रहतौ तऽ। हम कहै छी घरो परिवार पर ध्यान दै रे पटिया। एहन बात बजै छा? हो हमरा घर में हमर भाई है ने, हम ओकरा भरोसे छोड़ के अबै छी बुझल, ओना नहीं बाजा। जहिया तोर भाई छलै कुमार तहिया तोरा परिवार के देखरेख करै छलौ। आब तऽ ओकरा शादी विवाह भऽ गेलै, ओ अपना कनिया के देखतै कि तोरा कनिया के देखतौ? एकटा बात सुनि ले गौरसँ, भाई जड़ भऽ कऽ कहियो नहि रहलै, जेना बाँस अलगे अलगे होइ तहिना भाई आइ नहि काल्हि अलगे हेबे करतौ। हो काका केहन बात करै छा? हो हम दुनू प्राणी ने हम अपन भाई के बहुते कष्ट कऽ के पारने छी बुझल, ओ कहियो नहीं धोखा देतै आ कहियो नहीं बिसरतै बुझल कि नहि? तू जे बजै छी ने ओ बात सब सतयुग में होइ छलै, एहि कलयुग में तोरा भूल लागल हो जे तोर भाई तोरा साथ देतौ। हो काका ल तऽ अभी हमरा जाय दा, तू केहन बात बाजि देला ने से हमरा टेंशन भऽ गेल बुझल, बाद में बात करब। नीक बात कहै छी तऽ कटान लगै छौ। देखी थप्पड़ एक थप्पड़ सुता दे बोल हम। अपने मन तो सुता दे। हां गए बेटा के चिबा दे तोर, तोरा बेटा के चिबा दे, भाई के खा देबो, तोरा भाई के खा देबो, दीदी के खा देबो, तोरा दिल चड्डा बाप के खा देबो। एक थप्पड़ मार मारी दा तू कथि कर छी गिया? खाऊ की कभी आती सारा आदि। गाय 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 हेलो हिया उठ हमर बहन के केना मार छी, लाज बिगड़े। दीदी नहीं मारी ना। आगे तभी से तोरा मारे है, तू कहै छी कि नहीं मारही? गे हम सब मार नहीं करै छियै, हम सब टिकटॉक बनबै छी, टिकटॉक। आगे वीडियो बनबै छी आ ये अहाँ के लाज बीज नहीं लगैया? जेना अहाँ बिगड़ल छी तेना हमरा बहिन के बिगाड़ै छियै। आ यहाँ देखने छी वाला मोबाइल वीडियो चले के कि अहाँ के आँख में मोतियाबिंद छाड़ने आब। देखू तऽ वीडियो बनै कि नहीं बनै के। ए अहाँ टिकटॉक बनबै छली नै? अगर छौरी तोरा 20 चोटी समझाबै छियौ कि एकरा जोरे ने पीछा लग बुझली नै, तोरा बिगाड़ के धऽ देतौ। खाली कहैत रहै हेलो गाइस हम ई चीज करै छी, हेलो गाइस ई चीज करैत रहै छियै, खाली अपनी करते करते अगर दिन कटि जेतै। करतै नहि तऽ आँय अहाँ जकाँ केना धंधा करब घर में से। आ बेसी लोल पटर पटर हमरा लग नहि करू बुझलियै नै? आ चल तोरा 20 चोटी समझाबै छियै कि एकरा जोरे नहि रही, साफे बिगड़ जेबै, चल चुपचाप। बिगड़ जाए अपने मन कहाने बेसी बुझे बेट खाऊ की कहीं। कखनो सब पूछे छी भाभी कि ओकर नाम कहू न मोटरसाइकिल वाला के। ये बौआ हम नहीं चिन्हलियै, पाछा से एलै ठोकि देलका चलि गेलै। हमरा बुझाइ छै गोटी नशा खेने छलै। अहाँ खाली नाम कहू ना, ओहि सार के हम देखा दै छियै। गोटी खाय के पूरे आदते हम छोड़ा देबै, एहन मारि मारबै से। कतक आदमी छलै नहि छलै हम जानै छियै, जानती तऽ हम ओकरा नहि रोकेबै, तिया आदमी पर सबसँ थुरबा देतियै हम। चेहरा देखबै तऽ अहाँ पहिचानि लेबै ने? हाँ, चेहरा जे देखबै ने तऽ पहिचानि लेबै। फूर दबर भागि गेलै बौआ ठोकि के, रुकऽ के चाही ने। होते नहि कोनो बात, चलू। कनिया, कनिया। ये भाभी छोड़ू ना, अहाँ कनिया कनिया अकेला करै छी, आराम करू ना। केहन बात करै छी, केना छोड़ि देबै बौआ से कहू तऽ? कनियाके कते मनमे दुख होते लागि गेल, आइ ओकरा बिदागरी रहै। हे भगवान, ओहो बुझै ने कि अहाँके एक्सीडेंट भऽ गेल छलै, एहिमे दुख मानैके कोन बात है? नहि, अहाँ बात नहि बुझबै। सबसँ पहिले हमरा कनियासँ भेंट करऽ दू। रे भाई, कहलियै चल ने कनि तार जोड़ि दे ने, तार छूटि गेलै, कुट्टी काटऽ के हबऽ। कुटकटा मशीन के तार छूटि गेल? हाँ। चलो चलो चल।